सामान सब केकरा दुकान में होतै? हमरा एहन दोकान तऽ पूरा टोल में पूरा दुनिया में कतौ न होतै। छोटकियो दोकान है ना तऽ ओरिजिनल सामान रखै छियै। आ एगो जे है उ फुलगेनमा थुथुर मुहा ओकर दोकान में बाहो बाहो पूरा के पूरा डेट खत्म भेल सामान सब रखै है भोरे से, लेकिन बौनियो ना भेली ओकरा। आ एकरा जे एगो जे लगेलै चरित्रा जे लगेलै 10,000 के सामान, अखन तक मचोरुआ 1 रुपया ना देने। आब पहिने आब ना सामान लेबै ला बाहरे लऽ कऽ मुँह झरका देबै टुनकी वाला मचोरुआ बजर खसुआ बजर मुँहा के। हाँ, ई जनकपुर वाली के ठकनाइ एतेक बुझाइए मामूली बात? जनकपुर वाली तऽ उ घाट के पानि पिया देती ओकरा, कहीं जे मढुआ पुरेलकै तऽ ओकरा हम हे भगवती हमर पैसा जे बुड़तै ओकरा पेट मुँहा पकड़ा दिया मचरुआ के चरित्रा के। गदिया गदिया ओहि दुआरे कहलियै चाइयो धऽ लै छी। मचरुआ 10-15 कप चाइयो पी लेलकै आ ताहि पर से ओहो के ढोना देलकै। ओतने ना सामान से 10-15 हजार के ले गेलै हमरा दोकान में से ना देलकै। फ्रिज लेलियै लोन पर, किस्ता चुकावे के बाकिए है, आ तैयो जे मचरुआ के किनको जे दया दृष्टि लगते जे दऽ दै छी जनकपुर वाली के ढौआ। मचोरुआ मुँह लगैत रही कौआ तऽ कतऽ से देती हमरा ढौआ? सब सामानो सब निकल जाइ है। ई चाय पत्ती तऽ हम दार्जिलिंग से लेने रहिए, मुदा कोई बुझती थोड़ी ना जनकपुर वाली अपना दुकान में दार्जिलिंगो के चाय पियबै है। एगो चाव चाव देता। ये एगो चाव चाव केला खाएब, ये दूगो चाव चाव खाएब तब बढ़िया रहत। आ चाव चाव ये एहन ओहन चाव चाव नहीं है ये एक बेर हमर चाव चाव जे खाएब ना तब बार बार खाए के मन करत। कहि आ दिअ दाम। देखियौ। दाम तऽ कहि दो। एकर दाम बेसी नहीं है, सिर्फ 40 टका मात्रे है। ए 10 रुपया चाव चाव दे। ई हाँ। उ अथी वाला चमचा बुझाइए जे उ रहे के फैक्ट्री में जे छटा उटा बड़ा जे जाइ से पैक कर दै से वाला। ये स्पेशल चमचा दै छी अहाँके, केना बुझाइए अहाँके? स्पेशल नहीं, हमरा लोकले चाहिए 10 रुपया वाला। हम लोकल नहीं रखते, अहाँके केना बुझाइए? भले ही जनकपुर वाली एक लोकल है लेकिन ओकरा सामान पूरा स्पेशल है। तब ठीक है, एते महंगा नहीं लेबलो। अहाँ अपन सामान अपने राखू। मुचरा दिमाग खराब कऽ के धऽ देलक भोरे से। एक तऽ बौनी ना भेलैया आ ताहि पर से जे अयलैया तऽ ओहो कहै लोकले दू दसे वाला दू, तऽ दिमाग खराब भऽ गेल हमरा। कहाँ बेसी कहलियै 20 रुपया वाला 10 12 रुपया अथी 15 रुपया वाला चौसो के कहलियै यऽ 40 रुपया कोन बेसी लऽ लेली। खैर ठीके छै, कोनी अतै तऽ दोसरे अयतै ना। जनकपुर वाले छियै? हाँ ये। ए बड़ी सवेरे दोकान खोल देने ये छियै। बेचू आइए, अहाँ कतऽ चलिए ये? ये की कहू, घूमते घूमते कहलियै जाइ छी दोकान दिसन। केना है तऽ? ये भोरे चलि एलियै, ये भोरे बाते छोड़ि दियौ, सवेरे सवेरे दोकान खोलि लेलियै से हमर मुँह कान से लगले भकुआ के। हाँ हाँ एकदम बुझाइए भकुआइले हाँ, छै। मुँह में कोप कने छिकै ने ओहने छियै। सुति के उठली आँखि पर मुँह पर पानि ने धैने छियै अभी तक। चलू ठीक है। कहलियै ये दोकान तोकान खोल देबै हाँ, तब जे हाथ से है साथ। हाँ हाँ दोकानदार के तो होइबे करी। हाँ बोलू कथी कथी लेबै? देखी तो पापड़ देखाओ तो। पापड़? हाँ। ये पापड़ नहीं खाओ, कनिया से खाओ झापड़। हे, तेरी के नहीं तना कोन बात भाई जी, पापड़े कल के आइला हमर कनिया। अच्छा ठीक है निकल कोई बात। लिया। हाँ तो बिकाजी के केना दै छियै? ई ये ढौआ के बात छोड़ू, पहिने कहू कथी कथी लेब। नहीं एक बार कहू ना केना दै छी तब ना। पहिने सामान लऽ लू ना, अपन आदमी छी मिलाइए के देब। 1 लीटर तेलो दऽ दियौ। हाँ अच्छा। हाँ उहे वाला। ई हाँ। आ बोलू एनी के कोनो अगरबत्तियो एगो दऽ दियौ। अच्छा हेतै बुझाइए लॉटरी लागल है बस सामान ले एक। हाँ, हाँ लिअ। दुइए गो है, धऽ दियौ दुनू। दुनू धऽ दू? हाँ, दुनू धऽ हेतै दियौ। 4-5 गो चाव चाव धऽ दियौ ना। अच्छा ठीक छै। बाप रे आइ तऽ बुझाइए पूरा दोकान खरीद लेती हमर, बढ़िया मूड में बुझाइए। आ 3 टा भेल आरो? नहीं रह दियौ, रह दियौ। आरो? हाँ रह दियौ। आरो कुछ? आ कथी कहिए उ लील एगो धऽ दियौ। लील? हाँ लील धऽ दियौ। ए, कथी आइ कहू पर तू तोरा बड़का बिल। हाँ आरो? आब हाँ। कपड़ा में के साबुन 2-3 टा धऽ दियौ ना। ये साबुन के छोड़ू, आलू सरफ। सरफ दऽ हाँ अच्छा तऽ धऽ दियौ सरफ अहाँके मन लिअ। करे सरफे दिअ तऽ सरफे धऽ दियौ आरो आरो कथी एगो मेहदी दऽ दियौ ने हमर कनि एखन छलै मेहदी लेने आबऽ हाथमे लगबऽ वाला मेहंदी हँ आरो कुछो? एगो मीटो मसाला धऽ दियौ ने हे मीट मसाला? हँ वाह हे तरकारी जे बनबी ने हेतै, हेतै। तऽ मीट मसाला धऽ दी तऽ बड़ गमकितै ई तरकारी तऽ अथी लऽ जाउ ने पूरा पत्ते पते तऽ धऽ दियौ ने आलू। पते धऽ दियौ ने हाँ आरो आरो कथी कहू एक दूगो कॉपी धऽ दियौ ने धिया पुता पढ़ी है के अच्छा हेतै हेतै आरो कुछ आ किनका सलाइ धऽ दियौ ने सलाइयो छलै खतम भऽ गेल अच्छा ठीक है लिअ ई है भेल सलाइ आरो जल्दी जल्दी बाजू अब रुकू ने यादो तऽ पारऽ दू ने हाँ कथी कहलियै सरफ धैये देली ने हाँ। सब चीज धैये देलियै तऽ आब कथी कहू एक दूगो ओ चाँचा दऽ दियौ ने ऊपरका बड निमन चाँचा बुझाइया अच्छा ठीक है लिअ आब भऽ भऽ गेलै ने? गेलै? हाँ भऽ गेलै आब कहू अच्छा हिसाब जोड़ू ठीक है कनि आब करै छियै आ हिसाब मिलाइए के जोड़ब यहाँ चिंता नहीं करू तऽ हम- ये दुनिया के सबके पता है जनकपुर वाली ठके नहीं केकरो तऽ ताहि दुआरे ये तऽ हम अहाँ सामान लग दे आबै है एकदम चुन के आ पैसा ले है गिन के हाँ, तऽ ताहि दुआरे मस्त सामान अहाँ दे लग- टेंशन नहीं लिअ अहाँ लाबऽ के कारणे उहे है हाँ आब ई कॉपी चाइना में बनल है चाइना में हाँ ये टेंशन नहीं लिअ एक बेर जो लिखबै ना हाँ। आ दोबारा चाबी लीड लऽ के मेटा दी तो मेटा जाई मेटा जाइ ने हाँ आ बेई में लीड के कामे नहीं है एते स्पेशल धऽ कॉपी दी, है धऽ दी, धऽ दी। जे लीड से नहीं लिखबी तैयो धऽ दी, ते धऽ हाथे दी। लऽ के एना एना कऽ देबी तैयो लिखा जाई हाथो लऽ के ने हाँ, आ, धऽ दी एकर दाम भऽ गेल बेसी ना एकर दाम भऽ गेल 100 रुपया 100 रुपया के कॉपी हाँ सस्ते है आ ओना तऽ दोसर के 200 में दै छियै ई मीट मसाला ई मीट मसाला देखै छियै ई जापान में बनल है ये जापान के है हाँ तऽ ई वाला पूरा पहुँच दऽ देलियै ओना तऽ दोसर के लै छियै 500 अहाँ मिला जुला कऽ 250 दऽ देबै मतलब 50% डिस्काउंट हाँ आई है एक मिनट। वाली के बिल है लंबा चौड़ा है ऐसा लाए हाँ देखियौ एक बेर जे बारि देबै आगि तऽ 10 दिन तक नहि बुताइत ई लिअ सलाइ आ एकर दाम बेसी नहि है ओना तऽ दोसर आदमीके 100 रुपया लै छी अहाँ दऽ देबै 50 टाका 50 टाका हाँ आ आ हाँ अगरबत्ती ई अगरबत्ती बाप रे बाप ई तऽ मलेशियामे बनल है आ एक बेर जे कहीं जे अगरबत्ती बारि देबै तऽ कमतीमे एक बरस पूरा टोला मोहल्ला गमकते रहत एक बेर बारबी तऽ एक बरस हाँ, गमकतै ये, आ एकर दाम बेसी हेबे न करी है कते? 1200 रुपया मात्रे है दोसर के दै छै 2400 में हाँ आ 12 महीना गम कहते तऽ 1200 रुपया कोन बेसी हाँ हाँ वो तऽ ठीक है हाँ आ पापड़ ई देखियौ ये बीका जी के है ये बीका जी के हाँ, हाँ, बीका आ जी के एते पापड़। बढ़िया पापड़ कि बाते छोड़ दियौ दोसर पापड़ जे खैबे ना आ स्वाद जे नहीं लागत तऽ घरवाली से खैबे झापड़ आ ई पापड़ एते बढ़िया है जे एक बेर जे खा लेबै तऽ कहियो ना किस्मत फूटत आ ई एते मस्त है पापड़ जे कहियो ना मारत घरवाली झापड़ धऽ दी धऽ दी धऽ दी आ एकर प्राइस मात्र दऽ दियौ 500 500 रुपया हाँ 500 रुपया सस्ते में अच्छा जोड़ू जोड़ू देखू चेक आ करू ई देखियौ सरफ एक बेर जे कपड़ा खींच लेबै तऽ जे कपड़ा एक बेर खिंचा गेल ने तऽ जिंदगी भर खींचे के जरूरते नहीं है कैला एते लाइट दै है ना कि बाद में कपड़ा मैलो अगर करऽ चाहबी तऽ मैले नहीं हुई नहीं होई ने नहीं। धऽ दी धऽ दी अहाँ कहबी तऽ झूठ थोड़ी ने एकर प्राइस कहबै कते है पता है कते एकर प्राइस हो ना दोसर 500 अहाँ दऽ देबै 250 अच्छा धऽ दियौ एकरा बुझाई के ना हमरा ई चढ़ा रहल है देखियौ कंपनी से फोन एलै कंपनीये से हाँ